बड़ नीक खाना लेकिन बनबे है, जेना तेना बनबे है, मन कर कहाँ गेली कनी है कनी भात दालि लाब आरो कनी लाब। आब तऽ भात नहि छै। नहीं है ये करै छै तऽ कनी अधिक के ख्याल कर बुझलियै। एगो बात कहबो केना घर चलतै केना की हेतै? हाँ से कहू कि रोज अहाँ इएह खिस्सा कहै छै, एखन तो तऽ चलै है ना, चलै है ना, केना तो नहि चलै छै बुझलखिन। दोकान से उधारी दालि अनलियै हन 1 किलो से तऽ हमरो दुकान वाला टोकलक कि एते रुपैआ भऽ गेल, ओ नहि दै रुपैआ सुन के मिर्गी उठि गेल। नेंगरा नहि देनाइ सामान बंद कऽ देलकै बुझलखिन। ई ओकरा सूर्या दोकान से अनलियै। कते दोकान से उधारी पुधारी कयने छी हम। रामबबुआ के बात केलियै, रामबबुआ हमरा टोकलक छै बा ओकरो हेतै, ओ मनसा रखने छन के बेटा ओ रखने छै। कते हम कहियै समझाबे समझाबे तऽ बुझियौ थकि गेलियै, कते एना चलते आब। हमर तऽ दिन जरि गेल जे हमरा एहन घर बियाह भेल, एहन घर वाला मिलल बुझलखिन। जेना तेना कनि मनि खेती पथारी करै छै से चले है, लेकिन जब रुपैये नहि रहतै तऽ खेतियो पथारी। एक बात कहो खेती पथारी से की होइ छै? साल भरि कोनो ओन उपजि जाइ छै। वएह तऽ कहि रहल छी कि ओहिसँ कुछ होय वाला है, होना जोना है ओहिसे। आ ई नहि जे काम काज करतन आब तऽ आब नहि चले वाला छै। ई तऽ समझैयो वएह जबकि हम तऽ समझा के थकिए गेलियै। हमर समझनाइ नहि बुझै छन, कहै छन जे हमरा काम करे मोने नहि लागैया फल्ला चिल्ला। हां तऽ जब कर्जा वाला रस्सा लगा के लऽ जेतै अपना दूरा पर बांधि देतै ना तब आदत छूटतै। देखै छथिन कर्जा वाला के सामने हो जाइ छै खूबेर, डर से निकले तऽ सब टोकैत रहैया हमरा। हिनका ई कहै छथिन हमरा रमबुआ टोकने रहै, नहीं निकले है जे शान से जायत मुरट्ठा बान्हि लेत गाँव घर में घूमे। कखन कखन जतऽ बुझै छै हमरा नहि केओ देखैया ततऽ। आ कोई गाँव में घूमबो करै छै, कोई गाँव में निकले कहै ओकरा बुझलियै, ओ अपने आप के समझे हमरा लाट साहब कहै है। एते खरान से देखलखिन काम ठीक करेने रहियै हाँ दिल्ली में अपना बहिन के कहि के आ ततुका काम छोड़ि देलखिन। गाँव घर में काम जे है से तऽ करबे नहि करे, आब दिल्ली परदेश जाय वाला है। हम तऽ ई कहै छियै गाँव में नहि मोन लागै छै तऽ दिल्लीए जाउ। आ मन में की है सेहो कनि बता दित ने। मन में ई छै जे हम नहि करब काम, हम ई दोसरक नौकरी नहि करब, नहि करते ने काम करब तऽ कनि हमही सधब कनि अहें सधब, 2 दिन खाने बंद करब बुझलियै, तब ओकरा पता चलतै चाउर दालि के भाव। किछो नहि पता चलतै। ओ सीधा रट लगेने छन जो हम अपने एगो काम कर अपन बिजनेस खोलब तऽ दथुन अपन बिजनेस खोले लेल। अपनो बिजनेस ला रुपैआ चाही ना, रुपैआ ना चाही। हम तऽ कहै छियनि जे नहि हेतनि तऽ कतहु ओ उम्हरका डोभी तोभी वाला खेत छनि सएह सब बेच देथुन। ये जे जेना कऽ कऽ के तऽ करबे कला, जेहो कनि मनि 2-4 कट्ठा है ओकरो बेच बिकनिए देबै। हम अपना ला रखने छियै कि सब अहीं के जँ रहतै तऽ हमरे सबके हेतै, हिनका संगे तऽ नहि चलि जेतनि। आ नहि रहतै तऽ हमरे सब लेल नहि रहतै। तऽ नीक किछु एहन कऽ देथुन जे बेटा किछु करतन। कुछ करे लायक है, गोबरक चोत है, नहि नीपे जोखे नहि पोते जोखे बुझलियै। इहो तऽ नहि देखै छथिन, इहो तऽ अनठेने छथिन। हम अनठेने छियै तहन की? ये हम तऽ 4-5 जगह काम ढूंढ ढूंढ के देलियै, आ बुढ़ारी में कतऽ जइयै कि हम अपने करिएगा। हाँ तऽ ठीक छै, तखन हम जाइ छी, हम अपने कतौ काम काज करब, नहि करतै केओ तऽ हम अपन पेट वएह में समझेबै ओकरा से नहि। अहाँ कतऽ जेबै? हम बहुत समझाबै छी, जखन हम समझना जखन समझतै तखन ने। है तो मिश्री ला दोसर के पुतोह देख देख के कमेंट करत रहे कि फैशन सजा के जाहे कमाए ला त बेग टांग के जाए। लोक लोक अपन अथी नहि देखाय छै, अपन ट्रैक्टर आ दोसर ट्रैक्टर लोक सामने पड़ै छै तऽ नहि देखै। हां तऽ से पर हिनका सब भूखे मरबै मरू लेकिन कतौ निकलै के कते दिन भूखे मरी से कहत न। हां सब दिन दुखे काटी, हमरा तऽ नहि हेत दुख काटल बुझलक न। इएह बात किया ने कहै छियै? हां तऽ कहै छियै तऽ कहियो ओकरा समझा कहै छियै, ओकरो कहै छियै, लेकिन ई गार्जियन छथिन न, घर गार्जियन कहबाइ छथिन ताहि दुआरे हिनका कहै छियनि। काल्हि खुना जे कोनो उम्हर करबनि तऽ नहि कहै हथिन जे हमरा पुतोहु दाग लगा देलक ई कऽ देलक ओ कऽ देलक। देखा कथी एम्हर उम्हर करबै, कनि निकलि के देखा, निकलि के की कमा कमा के देबै कते दिन तक औरत के कमाई बर्बाद खाय वाला है कते दिन तक। तहन जाउ तखन इएह कमा कऽ आनत जब बेटा निकम्मा छन तखन ई तऽ कमा कऽ आनि सकै छथिन न। चाची खाना खा ले तकर बाद फेर हमरा भेलै ओते हम कमे आब हम बुढ़ा दिन समय मिला लाओ लाओ खाना लाओ खाना लाओ दऽ दियौ। कतऽ गेल रहियै हम? ये कत्ता जेबै चौके पर तऽ छलियै। एक बात अहाँ कहू, चौके पर रहला सँ पेट भरि जाइया? ये खाना दिया, खाना से पेट तरुआ में लेट लगल है। चली देखै छी दालि भात खा रहल छै, तरुआ छड़ा रहल है। ओ तो कोनो बात नहीं, तब दाल भात खाय छै, तरुआ दै छै ऊपर से द दबा। हां लाबू। नहि छै भात दाल नहि छै। गई मजाक नहीं काल कर। रे मजाक नहीं, हम खुद मंगलिए हमरा नहीं देलक। बुझली? मजाक क्या करब, कतौ से बना बना के त देब खुआब। त बाप के राम बबुआ टोकलक हन, नेंगरा सामान देनाइ बंद कऽ देलकै। हां तखन सूर्या दुकान से तखन हम 1 किलो कते दुकान से उधारी केने छी रे? हैं? हां हो तो कनी मनी हेतै। हैं ओ ज्यादा टेंशन छ, ज्यादा टेंशन छ तोरा त टेंशने नहीं। जइहा रस्सा लगा के बांध तो न अपना दुकान है के साथ हमरा बांधत, के बांधत हमरा? हैं फालतू के बात करै छ, अपने तो हुर लेने छ, हम हुर आइ हुर ले। बुढ़वा के खुद खाइ के मन जना तना खाइ छै, आ हुर ले जे बुढ़वा बड न कमा कमा के द देलियै रुपैया। गई खाना देबा के नहीं देबा तू? खाना नहीं छै। अहाँ ई कहू जे खाना नहीं छै, हमरा ले खाना नहीं छै। हां खाना निकम्मा के खाना नहीं भेटे। बुझली? हाथ पर चला के खाना नहीं भेटे छै। काम काज करबै कि नहीं करबै सब प्यार से समझबी, अपने काम नहीं करबै। हां त नहीं छै तहन खाना घर, तखन खेना पीना किछो नहीं। एक बात बता रे, कहिया तक एना कर्जा ल ल ल ल ल ल खेबी? हां कहिया जिंदगी हमर नरक भ गेल जहिया से घर मन नहीं लगै छै। कहिया मन लगतो तो बिहार शादी हम बस घर में हम जाइ छी कतौ बाहर। हमरो लग कहल के कि हम कमे कते दिन तक हम अथी रहब, दुख काटैत रहब। हे कथी के दुख काटै छै? रहत चीज में जैसे तू सब जैसे करे नहीं छौ, रहत चीज में की आनि के दै छी जे नहीं करै छी। बाप रे, बोरा के बोरा भरि देली जे धान चाउर दाइल भरल हो न घर। देखो जन कहै छियै ओ खेत जे छ ओनाहिते पड़ता रहै छै, बज्जर छ भ गेल। हां ओकरा हटा दह। हां आ किछ बिजनेस करै छी, किछ खोका तोका ध लै छियै। तोरा बुते बिजनेस हो तो लगै हो दिमाग कनको बिजनेस के बारे में सोचै छी। हो तोरा हेता, तोरा बुझ के हेता। हैं जे बुढ़वा के भेलै उ त अतबो रचलक, तू एको धूर खरीद के देखा न त धूर की रे घर त चला नहीं पार, तू जमीन खरीद। कह ना बेटा जे कोनो काम करऽ चाहै छै ना तो ओहिमे भदवा करऽ चाहै छै तू। हम भदवा छियै? सबसे बड़का काल त ग्रह तू है। भाई 10 गो काम खोज के देने हो केलियन कतो 20 बेर के कहली तू केतबो काम दऽ देब हम काम नहीं करब। आ कोन ठीक हम जमीन बेच के रुपये दऽ दियो आ तू नहीं करबा बिजनेस? तो जमीन बेटा पर विश्वास नहीं रहता है, जन अपने पर विश्वास नहीं रहते त आन पर कथि विश्वास करबा हो? हैं एहन लगल है जमीन एहन निकम्मा छियै, वएह भरोसे निकम्मा छै तू जाए। ठीक छै ठीक छै, जे मन कर छै से कर, लेकिन काम त नहीं करबै। खाना लबे खाना खाना हम चोरी क के हां त कहि दै छियौ खोज आ जमीन बेच, आ नहीं भेलो त बुढ़वा फसली लगा के लटक तू कर बिजनेस, अंबानी टाटा बन। ठीक है, अखने जाइ छै चोटे पर जाइ छियै, चोटे पर जाइ छै हो एक से एक ग्राहक छै, बुझलक ने? एक से एक ग्राहक छै। बात सब बेचले से हो जे में बुद्धि लगा के बिजनेस करल चाही। ओ बुद्धि के हमरा पास में कमी छै, बुद्धि के हमरा पास में कमी छै, अखने आबै छियै। बड़ बुद्धि छै।